रे मा पानी नी पानी सारे नी ध प ध म रे रे प म ग रे ग नी सा। कबीरा आ जब हम के सीधा जय best of luck, good wishes for you. शुभकामना सर। साम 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 बद सर नी ध प म म प the ध प म प the ध प म प स the म प ध रे म ध सा सारे रे सारे रे रे ग म प ध सारे म प ध सारे ग म प ध सारे नि ध प म सारे स म ध नि सा ग ग म म ध ध नि नि सा ग ग ग म म ध ध नि भऽ नि गेलै। सा हम से बाकी। शुभकामना बौआ। खुश रह भाई, खुश रह, अहाँके दिन शुभ रहै। नीक निमन से डायलॉग बोलू। शुभकामना सर। हर हर महादेव। और कोई बाकी? बेस्ट ऑफ लक। लो ना किनका जूता से। लो, let's get. चलो। हेलो फ्रेंड, नमस्ते, नमस्कार, गुड मॉर्निंग। अपने सबके कतऽ से देखै छियै, कमेंट करब, एक आदमी एकटा लाइक करब। अखन रिश्ता बदनाम सीरियल के शूटिंग हम हमरा सबके चालू भेल। मन हमर खुद रहे। सखरा के लिए की कहलू? राज विराज। भीत के घर छलै। बिहार से हो? के घर रहे, एक आदमी नीक से। जी नहीं, हम सब नेपाल से हैं। शूटिंग करऽ जा रहल है सब केओ। गुड मॉर्निंग एवरीवन, सादर प्रणाम सम्पूर्ण दर्शकवृंद। अहाँ सब एनाहिते हमर लाइवमे जुड़ल रहू और रिश्ता बदनाम सीरियल देखैत रहू। माया, प्रेम, आशीर्वाद सेहो अपने से देब। वीडियो क्यों नहीं आ रहा है? अब आएगा। कुछ समस्या था, इसलिए थोड़ा टाइम लग गया। मैं दरभंगा जिला से हूँ, पंकज कुमार, दरभंगा जिला से। पंकज जी, सादर प्रणाम। केना छी अपने? की हाल समाचार अछि? वीडियो क्यों नहीं आ रहा है? क्यों नहीं आ रहा? वीडियो आएगा, थोड़ा सब्र कीजिए। काल्हि से अपलोड होतै कि परसों सर? परसों से वीडियो चैनल पर अपलोड रहत, अहाँ सब देखब। क्या समस्या था? समस्या ये था कि मौसम थोड़ा खराब था, इसलिए मौसम के कारण से हम सब शूटिंग नहीं कर पाए। इसीलिए कल परसों से वीडियो चैनल पर रहेगा, नया वीडियो एपिसोड रिश्ता बदनाम, आप सब देखिएगा। हम ठीक से है। ठीक क्या है? रिश्ता बदनाम के 91 पार्ट का वीडियो कब आएगा? परसों, परसों आएगा। परसों 91 पार्ट आएगा। रिश्ता बदनाम सीरियल आप सबको कैसा लगा? केहन लगल, सेहो कनिका कहियौ। अहाँ सबके लाइव शूटिंग देखबै छी। ओके, शूटिंग जे भऽ रहल है तखिन के। ठीक है। पठिया के बियाह हो गया? हाँ हो गया। देखिए चोरी चोरी वो मेरे पास आया, खिड़की के नीचे से मुझको बुलाया, कहने लगी चल मेरे साथ रानी। लो ओके। पब्लिक सब है। ए, बीच में आओ तो माइक दिउ त सर ओकरा। ऑन भेल। देखो वहाँ सब लाइव। अहाँके एक दू नंबर म्यूट हब ऑन करू त। हाँ ऑन भऽ गेल। हिलू छी ल। सर 17 मिनट की वीडियो बनाने में आप सबका कितना दिन लग जाता है? किनका लंबा दियो video. Sujit Kumar ji hi hello, सादर प्रणाम। अरे भाई जी तो मोतो में न कटा जाए। ल रेडी ठीक है। तुम घुमा दो। ऊपर से खाली अथिए बुझाइ छै तऽ कथी बुझेबे नहि करैत रहै छै। Roll action. कटोहन रह उठा में। घर में के एना कोकियाइ छै? गाम वाली के कथी भेली पूछू त। हम कहै छी कथी मेकअप- भेलै? धर दे सर पटिया ले देखो। ल ल रोल एक्शन। एक्शन कहता भाई। हाँ एक्शन में। ल रोल एक्शन। कन्या हाँ फुआ। टॉयलेट में कनी पानी धरब। कट ई बात कहू टॉयलेट में कनी पानी धरब। ठीक है, ओते आई लेवल या आई लेवल राखू ना। नहीं चाहिए। रुका दे। रोल एक्शन। कनी टॉयलेट में पानी धरब ना। पिता के तक कौन हमरा जीनाइ मुश्किल एना कर के देलकै। ताकब। फुआ हमरा कथी समझै छी अहाँ अपन असिस्टेंट हैं जे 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 आये फुआ हमरा दासी समझै छी अहाँ महारानी छी। टॉयलेट में पानी धऽ दू हम हाथ ना बदले भगवान अहाँके। असिस्टेंट ल असिस्टेंट आशीष के टेंट कहियो ना असिस्टेंट। ल ल ल रोल एक्शन। ये फुआ अहाँ कथी समझौने छियै? अहाँके हम दासी छियै, अहाँ मालकिन छियै हमार। कट कहा दिन टॉयलेट में पानी धऽ दी तू से कहान हां कहान ए तू सटा हाँ एकर बाद ने आगे होशियारी एक रति पानी धऽ देबी हम तोरा से जेठ छु तऽ की भऽ गेल देख खिया जेता हैं एकदम कोन भी नहीं आते। ल रोल एक्शन। कहाँ जुना टॉयलेट में हम पानि धोबी। आइ के धोसियाही, एक रति पानी कहलियो टॉयलेट में धर त तोहर देखिया गेलो गई। आइ ये अहाँ अपने धो लेबै तऽ कथी भऽ जेतै? मारि दै छियै फरसिन। कथी छै, हम तबला जखन मन तखन बजा दै छियै। सुन, कथी कहै छियौ? झपट मारिते रहू। हमर बाप काटली तऽ ओहने तोरा ठुनका लगतौ, बुझलियै? तोरा तोरा कै दिन समझा दी? तो हमर बात पोजीशन काटली, न जखन भेल जे की, कहि दै हाँ। छी करक लागी से कर। ठीक छै। रोल एक्शन। जखुन के हमर बात कटले तखुन के ढोल ठुनका लगतौ। जे कहै छौ से कर हैं। अहाँ अपन घर द्वार छोड़ि कऽ हमरा घरमे आयल छी हुकुम चमबै ला, ई फुआ आँय? अहाँके बहुते दिन से देखै छी, बहुते चढ़ि बढ़ि कऽ बात करैत रहै छी। ल, रोल एक्शन। आइए फुआ, अपन घर द्वार छोड़ के जे जे आयल छियै हुकुम जमबै छियै। बहुत दिन से अहाँ एना कर छै। बहुत दिन कहा गेलो, कते दिन से एना कर छी, छोड़ि देली ला बहुत दिन। रोल एक्शन। अहाँ अपन घर द्वार छोड़ के यहाँ ले आयल छियै हुकुम जमबै लए जाय। ओते दिन से सहाज करै छलियै, आब नहि कऽ सकै छी, बुझलियै? जेठ छी तऽ जेठ जकाँ रहू। बोली तोरा।